हेलो गाइज, अहाँ सब जते खेत देख रहल छी, अहाँ सबके जते दूर नजर जा रहल बा, वो हमर खेत ना है। एके गो हमर खेत ई है, हमरा बाबू के एकलौता खेत। आ हमर बाबू हमरा पेठैले है ए बिछन में के घर उखाड़ेला। हमरा काम धंधा में तनको इंटरेस्ट ना है गाइस। हम खेत में अलियो, अब खाली रील्स बनबै, वीडियो बनबै आ वायरल होबै। तो गाइस बस हमरा बाबू माई के एमे सपोर्ट रहे चाहे न रहे हमरा वीडियो बनावे में, लेकिन अहाँ सबके सपोर्ट हमरा जरूरे चाही। अहाँ सब खूब सपोर्ट करब, खूब प्यार दुलार देब गाइस, ठीक ना? तो हम वीडियो बनावे छी अहाँ सबके लागी। अहाँ सब हमर वीडियो देख के खूब लाइक कमेंट आ चैनल के सब्सक्राइबो कर देब। हमरा यूट्यूब चैनल के नाम जेम के भाइन छै गाइस। ए रे रे लखुआ, ई हरामी के औलाद की हो गली की 24 घंटा मोबाइल ले ले रे। देखै छौ? आइ से ना हम ओरिजिनल वॉइस, खाली हम अपन ऑन वॉइस के वीडियो बनाएब। अहाँ सब टेंशन नहीं करू, अहाँ सबके खाली हमरा वॉइस के वीडियो आए। ये हरामी के औलाद के कहले रहली सब खर उखाड़े के, ई त कोन हेलो गाइज हेलो गाइज करे छै, की करे पर लागल है। एकदम प्यार दुलार देव। रे लखुआ, आय ई कोन इफेक्ट लागल है हमरा बाइक के कर आवाज आबै छै? तोरा बाप के बाबूचा, तू कदी पर आइलू हो? आय बाबू, तू तो कहत रहला हम पंचायती में जबै हो। हम तो पंचायतियों में से चलैली। हाँ। लेकिन रे रे कुत्ता, ये पीछा में कहले रहलू खर उखाड़ देबे के। हाँ। उखाड़ ले खर, उखाड़ ले खर तू रे। ओ बाबू, तू बड़ा जल्दी चल अइला। हाँ, हम तब उखाड़े वाला रहबे कलिए ओहि कात में से, लेकिन तू बड़ा जल्दी न चल अइला। हाँ? हाँ। रे कुत्ता, 7 बजे ने पिठेलू खेत में। आ? 11 बजे। आय, 11 बज गेलै, वही से हमरा तंगा तंगा पेट दुखाइए कि हो बाबू। आप भात खा के अबै छी ना तब उखाड़ देबो। तू बिछन में से देख, एक तो बिछन में से खर न उखाड़ ले। ई हरामी तोरा ई मोबाइल के चलते हमरा सारा काम बंद भेल है। तो मोबाइल नहीं फोड़ देली ना बाबू। तो पूछे हम एक बाप के औलाद नहीं। सुन ले कि ना? ना फरिया। ना फरिया कुत्ता, ना फरिया रे कुत्ता। बाबू, अब उखाड़ देबो खा के अबै छी तऽ। साला तू अब हरामी निकल गेल। जेहने तू छे हरामी ओहने तोर मतारी भे गेलौ एहन ठहलेल भी जे ऊ न घर में कुछो बुझी छै न तू यहाँ कुछो बुझी रे कुत्ता, कुत्ता नहीं ताले सब हमर काम के बिगाड़ के धऽ देल की कुछ रे। बड़े बड़े पढ़े लिखे वाला सब तो देखै छी खेतो रोपै छै आ पढ़ाइयो। देखा बाबू, ई बहुत हो रहल हो, हमरा से बर्दाश्त न होतो। ई खेत तोहर है, तू खेती पाती करी छा, तू करा। हमरा ई धूल मिट्टी के काम पसंद न है। हमरा देह में था लगता ना महकित रहे छै, समझला? हमरा से ना खेती पथारी होतो। एहि लागी तू पढ़बी चा लिखबी चा हमरा ई थाल माटी के काम करे लागी, घास उखाड़े लागी। ई खर पताई हमरा पढ़ाई में काम लगतै। आँय, ई घास भूसा से हम पास हो जेबै। तू थाल किच में कैसा कि हमरा तू ई खर पताई बिछे लागी एहिमे से हम इहे जब काम करबै तऽ हमरा दिमाग में पढ़ाई लिखाई कहाँ से अथी? तू बता बात। हम माने कि जैसे तोरा लगी हम ये धूल मिट्टी में काम करे वाला, पढ़बै लिखबै बढ़िया काम करबै। हमरा खेत पथार पसंद न है, समझला? करे के तो करे, ना करे के तो जा। पूरे हम समझ गए। तू ना उजिएबे, ना उजिएबे, ना उजिएबे। तू बारा ढहले लबा रहबे, घर में मतारी ढहले भी हो। एको आना तो खोपड़ी न तोरा न तोरा मतारी के हो। जे मन से कर। आइ दिन से हमरा घर में तू न अइहे कोनो, जो ओनी कारी खाइए आ ओनी कारी कर। सुने ले। खाबो आ जबरदस्ती घर में रहबो, तोरा बाद हमरे सब होए वाला है। एकलौता बेटा छियो, एकलौता, समझला? आ ते कहै छै ना खाए देबो ना रही हमरा घर में, जबरदस्ती खाबो। कई घड़ी घर में रहबा, जब तू ओने निकलबा हम एने ढुक जबो सीधे। देखै छी केना ना खाए दै छै, आबो नै ना रहे देतै घर में, ना खाए देतै। कोनो काम न करबो। देखै छी तोरा कोन खा लगी दै छौ, चल कोई कोन तोरा बाप दै छौ खा लगी दै, बाप से ना भेंट करा दे। बुढ़बा पूरा सठिया गेल हो, धीरे धीरे एकर बुद्धि भ्रष्ट होते जा खा रहल। लगी दै छौ आइ रे साला हरामी, तोरा देख कोन खा लगी। चलू मने का बाप से ना भेंट करा देली तो अच्छा। आई तोरा घर में कौन दे दे तू खा लागी? नहीं हम यही घर में हम ही रह कि तू ही रहबे? एको देखा बार दे। काम ना करबो। हाँ। साला तू ना करबे काम। ना। ना करबे रे साला, ना करबे काम रे साला, ना करबो। तो मत साला से हाथ चल। आई तोरा कौन दे दे तू घर में आई खा लागी? ए, तू ही रहबे कि तोरा ई मतारी रह तू कि हम ही रहबे घर में? चल। एगो काम न करबो बुढ़बा, एगो ना, खाली टिकटॉक बनाबो, टिकटॉक वायरल होबै। खाल माटी ना जबो के। हेलो ओ हमर बुढ़बा फादर, हम जा रहे हैं, खाली खाने के टाइम में आएंगे, ठीक है? हाँ, खाने के टाइम में आएंगे, खाली काम धंधा कुछ नहीं करेंगे हम, साफ साफ बता दे रहे हैं। कितना मारिएगा, गाड़ी दीजिएगा, हमको लाज भी नहीं लगता है। कहाँ गेली लखो के मतारी? है कथी, जब अबै छी तब चढ़ले कमान रही छै। हम ही चढ़ले कमान रही छी? एको बार पूछी छी जे काला बोली छी पिता के से? हाँ है कथी, जब अबै छी तब गरमाइले घर में अभी अब कहियो जे हमरा से निमन से बोलती आई उ सुनेला हमरा हिसके लागल हब, कहे के कोयल आ बाज निकालिए काग लेके काव काव कैले रही। हम काग लेखा बोली छी? हम काग छी? ना, कोयल लेखा बोली छै। होठ लगा से। के दीदी काग लेखा हम बोली? बाबू मार देलक के बुढ़बा के दीदी, दीदी गई बुढ़बा मार देलक मार के मार ला, दीदी के कसम मार। बाबू के के बुढ़बा के होठ लगा दबा के ये मार। त ये फुटा हमरा ये मारे वाला, तोर फुटा हमरा मारे वाला। तोरा चिनी चिनी दीदी के मार के मार के बाबू के दीदी के मार के मार के मार के बाबू के दीदी के मार के निकल। बुढ़बा के छोड़ दे हमरा पीट दी ये। तोरा कम है तुझे। ये निकल निकल। जानी फोड़ दे। निकल। मार के निकल। बाबू। भाग, निकल। बुढ़बा हमरा पीटे वाला ना रही एकरा घर में, ना रहूंगी बुढ़बे घर में, हम ना रही एकरा घर में। निकल घर में से भाग। जहिना तू हमरा गाड़ी देला, हमरा पर हाथ उठा लेले हो, दोबारा ई घर में लात न धरिए। एगो साला हो भर दिन टिक टाक चलबी छौ, आय आई ई सारा दुकान के चाट के रख गेली, सब कुछ के बर्बाद कर देलकै। आ गेले ने दोबारा ई घर में कंठ पर लात धके ने मार देली तोरा तो फेर कथी लागी? जो दोबारा घूम के ने हमरा घर में लौट के अइहे, हाँ कह दै छियौ। फुटा चल छिलबा कहीं के, तोरा घर में हम थूक के ना आबौ, डेंग ना धरबू तोरा घर में, तू देख लिए तोरा घर में हम थूक के वाला न छियौ, रह तू ही घर में। कोट फूट जती, बच्चर गिर जती, हमरा पीट लेबो तू तेकरा। तोरा तो मारी तो मारी। है कथी, हम जा जोनी के बाप तोरा तो हम मुंह जाबै रहती भर घर डंगरी पसार के भर घर रहती ओ निकारी के दीदी के दीदी हमर सोना के कान में के तोड़ देलक। रह मन दबा तू ही घर में। हां हे कथी मम्मी मम्मी जा घर में, घर में रहिए। हे भगवान, जा घर में रहिए, मम्मी मम्मी कैले हबा रहती एक नियो सब के कहै छु कि ना जो घर में पागल लेखा न कर, जा घर में रहती मर तू बाबा बिछन राज भोग सब। बउआ न काम, चल जा दे, हम छी, चल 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 बेटी न काम। सुन बउआ सुन, ए जा दे हरामी के। सुन, आई से हम ही तोहर बाबू आ माई रहबौ, जाए दे जते कन बाप के जिरात पर देखी आए न बिहान फेर उ अति न लौट के न कना, छोड़ दो जाए दो, हम छी न, कुछो के कमी न होती बेटा, कोनो चीज के कमी न होती, जाए दो बैठ। और फूटा कहीं के लगवा वाला सब कहीं के भोग दिया अभी संराज घर में अकेले मरला कम जाए जब अपने भाई बाप के बन हम रवि ना एकरा घर में अब अभी कोई घूम के न तक भी एकरा घर। मार देलक। भाई कहाँ जाइ छी? ऐ कथी कर फुटा कहाँ जाइ छी ना जाइ छी से तोरा कोन मतलब? जो दुनु बाप बेटा भभी छन राज भोगिए करियावा सब रहत नहीं घर में। मोटा उटा लेके चला जाइ छी, भागल जाइ। मोटा लेके कहाँ जाइ छी? मोटा लेके तोरे वजह से ये तक घर में हमरा होया, ये तक घर में हमरा बीतल, हमरा घर से निकाल देलक। एकरे वजह से ये फुटा हमरा करियावा कहाँ जाइ छी? हरामी। रह कर फुटा सब तू ही घर में, हम जाइ छी कहूँ डूब ढास के मर जबौ। आ भभी छन राज दुनु बाप बेटा मिल के भोग। हरामी सब कहे के दुनू नाटक करैत रहे छै। भोरे भोरे बुढ़बा हमरा मार पीट के बचे गाड़ी देत रहलो, अभी तू नाटक करै छै मोटा उठा लेके। जो हमरा नहीं मतलब कहूँ जो मर जाए डूबा जाइ छी घर, भूख लागल। हरामी सब नाटक करिए सवेरे से। बुढ़बा बुढ़िया दुनू, जतेक बुढ़बा बुढ़िया बुढ़ाइ छै ओतेक ओकर दिमाग सठियाइ छै। भूख लागल बा हमरा, जाइ छी पहिले खाए। फुटा सब कोनो रोक होते या कहबो न करते, चल घूम के घर रे। सब भविष्यन राज भोगे वाला सब भविष्यन राज आ भोगे देही सब बेटा बेटी लेके लेके आऊ भविष्यन राज भोगते। हम अकेले जाते अपने नहिरा में रह। अभी तो हमर भाई भौजाई जिंदा हब, हमरा तो जिंदगी भर राखे लागी ओकनी सब उन राजी रहते। ये मर्दबा तर हम अभी आब लौट के एकरा घर में आबे वाला नथी। हम फुट्टा के हम देखा देबी गुमान अपन। आब न जबी ओइ बा, देखिए गुमान ओकर हम तोड़ देबै। दोसर दिन जब न जबी आ नहिरा में रहबै तो देखिए सब चीज चियती खाइ लागी आ के क के खियबी छी से देखी छी। अपने अथी दौड़ल दौड़ल आब अथी न जे चनुरबा बुढ़बा हमरा बोला दे त न जबै आ भाई से आ भौजाई से खूब पिटबै, थुरबबै, चनी छिलबा के धऽ देबै। हाँ, हमरा कम न बुझाइ छै कोनो घरे। देखी भाई रे भाई कनिया न बुझाइ छै कोनो घरे, बाड़ी में होते कहूँ। देखी छी, देखी छी हमरा भाई के तो मोटरसाइकिल है, अभी बुढ़बा के एगो साइकिल तो जुड़बे न कर छी आ ये वही में ओकरा नौ मन के गुमानी कह दोनो कोई छी। पूरा जर गेली, पूरा बिछन जर गेली। ना न सुनै छी? हाँ। पूरा बिछन जर गेली। जरती ने मारा किट किटवा रौदा उगै छै। तऽ कहै छी अहाँके कल चलाबे लागी तऽ कल सुनबे न करै छी, खाली भर दिन मोबाइल चलबैत रही। पानी चलैती तऽ यही जरल रहती। अभियो से ध्यान दे, बुझली ना? हाथ दुखा दे चलबते हाथ चलबते। दुखा जाइ छै कि दुनिया आ मोबाइल चलबै छी तऽ न दुखाइ छै हाथ। जाओ तनका पानी लेके आओ, हमरा प्यास लागि गेल। अभियो से ध्यान देब यही पर, बुझली ना? बाबू गे दीदी गे गे माय गे माय गे ओ बाबू माय हमर रहलै तऽ कहियो ना कने हमरा दैत रहलै हो। गे हमर माय गे माय गे। ए ना सुनै छी? देखू तऽ कोन कहानी छै। बाबू ओ बाबू। ये ये ना सुनै छियै नि आउ त ये मुँह तोरिया दीदी कहने ये। ये दीदी गोर लागै छी, करा कहने छी? चुप ना, ए कनिया। चुप ना कान, चुप दीदी चुप। ये कथी भेल? चुप ना, चुप ना, कथी भेल? ये यहाँ ना कथी कर छुए? मंतोरिया दीदी जब अबै छै तब कोनो न कोनो समस्या लेके अबैत रहै छै। फेर ई कैला चलल, फेर कैला चलै छै। ये बोलो कर छी जल्दी जल्दी। चुप ना दीदी ना कान, चुप। गे चुपे न, कथी भेलौ? रे बाबा चुपे ना कथी भेलो कहे ना कथी भेलो चुपबो करबे कुछो कहबो करबे त खाली एका घरे ले चलू ए कथी भेलो बोला कथी भेलो कौन मरल कौ फेर सार चम छिलवा मारले भेतई तू तुरबी ना है मुहे लागल बोलल भेती गाड़ी देल भेती एका ले चलू तो घरे चलू लोटा ले लू चले ना चुपे ना साले बुढ़वा आती तो साले के टांग तोड़ देबी अब चल छोड़ भी नहीं बुढ़वा के। चल साले बुढ़वा आते हैं तो साले के टांग तोड़ देबी हम। हाथ गोड़ तोड़ देबी हम हाथ बाइक अब रौदा में चला लो चुप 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 चुपे ना टांग हाथ तोड़ देबी हम और बुढ़वा के। ना सुनै छी अभी से हम बाजार से की ये तो बड़का पट पहनल ही कते छोटा पट पहनले छी ए। बाजार जाए के बाबा की भए गेलै गाँव में गर्मी है तऽ खाना बना के रखब की हाँ तो जाओ हम अबै छी बाजार से आ जल्दी चल यार बना के रखब की कहीं जा रही ना सुनै छी हां गेट खोलू तऽ आइ बढ़िया खाना बना देब। जाओ जल्दी चल यार ठीक निया है तक ना ये दीदी कल पर हम बर्तन रख ले छी जाओ तनका मज देबे आ एक डोल पानियो ले ले आब कल पर में घर बहार ले छी हे कनिया जा न तू अपने कली हा हमरा केना दोनी मन होइए बुखार लेखा देह बुझाई होबो कम कम बोरे आदमी का बुखार कथी बोल रही गे ई कुछो न कुछो जरूर बोल रही है आई जाय छी हम पूछबी कथी बोल काम के न काच के दुश्मन न नाच के ससुरा में न बासो छी ते एबा नहिरा लख गोरिया करे नहीं तो बेटा जुआन बेटी जुआन तेकरा छोड़ के एबा लख गोरिया चार चार छिपा खाए के आ टांग पसार के सूते के वैसे बुढ़बा एकरा पीट ली त कहै छै माय गे माय गे माय गे मार देलक पीटलक बुढ़बा जरे पछरा पछरी करे त न पीटलक भले पीटलक लोल बिगड़ी का हाय न लोल बिगड़ी हमर बस चलती न तेकर झोंटा पकड़ के सीधे घर से बाहर फेंक दे कहाँ से चललक गे गे भई कठनी गे तू कथी बोल रही अभी तोरा कथी बोलली अभी हम ना कह दै छी बर्दाश्त करै छी जितने हम करै छी बर्दाश्त उतने सही से रहू अभी कथी तू यहाँ बोल ले कथी तू अभी कथी बोल गे हैं कोई कटन रुक तोरा हम अभी हम देखबै छी कथी तू देखैबे हमरा ससुरा में ना बात सोची तो एबा कथी करे आ गे भैंसो गे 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 तोरा बाप के हम घर में छुआई अपना भाई के घर में छी ते तोरा बाप के घर ना हमरा बाप के नहीं तू आई अइले घर में तो घर वाली हो गे ये कन घुसरी लगल ले सभी वैसे का कुछ के गे दीद गई मौगी के ना संगे बतियाई बा हमरा से एकदम अभी पैसा भैया ससुरा में ना बात के नहिरा में अइले गे तू ससुरा के बात करी छे आई तू के घर में अइले तो घर वाली हो गेले ना ये ये तू ये ओ बाबू गे गे होय कटी गे के मार के मार मार दे तू हमरा तू हमरा मार दे तू आई तू हमरा मार दे गे ये तोरा हम जे बाबू बाबू गे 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 झूठ के के गे तोरा हम को झूठा ना रह भागे बस चल गे गे भंगरी एक नंबर भाग के जे भेल छोटा भाई साक भेल ऊपर आई जे भेल छोटा भाई साक भेल ऊपर ये ये हमरा खोल दे भाई दीदी के निकलने की तू देख के दीदी हमर भाई को बाबू हमर उगा उगा सब खोल छोड़ के जा छोड़ के जा कथी समझ ले दीदी कथी समझ ले गे हम ना जब घर में सब के दीदी निकल के दीदी छियाल छियाल बाबू हम तो माई गे वैसे मन घर वाला के दीदी। बाल बच्चा के छोड़ के तू हमरा घर पर के छोटा का कोई कटनी मौगी के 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 चूर के सब पकड़ियो बाबू ये खाए के आपको सारे के चला की हमरा दीदी के निकाल निकाल जा तो हार उठा के पीट ले दीदी के गल को तो साकू वो क्या बाबू निकाल हमरा निकाल गे दीदी छोड़ के जान के तू रख गे दीदी के हमर भाई कानी मौकी का पिटवा के छोड़ दे अपना भाई से बाबू गे दीदी का मार के मर गेल छोड़ भी नहीं इतना छोड़े वाला नहीं ठीक रही एकदम छोड़ भी बाबू दीदी केना कोई दे झूठिया बड़ी बर्बाद हो बाबू दीदी ये छोड़ो छोड़ो दीदी साया उया सब खोल के रख देती हो बाबू साया खोल दे बाबू ए कथी हो रहल है ए ए ए मार देल के एकरा गे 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 भाग बस कथी भेल ए गे ई ना ई ना ए भाग बस जय बस जय भाग बस जय जय बस जय रखली एकरा घर में त ये जय बस भाग जय बस जय जय भाग बस जय जय बस हमरा हमरा घर में हमरे हमरे घर वाले के मारे जय बस जय जय ना बस जय जय बस जय छोड़ू यार एकरा रहे के जय बस चल निकल न ससुरा में पास हो न नहरे में चल बस चल चल निकल तू ये बस जय बस उठ उठ चल निकल ये बस हमरे घर में हमरे घर वाले के मारे जय बस ओ सीताराम ओ सीताराम हो आप लौट के ना ये हमरा घर में आए दिन के बाद जा ओ बाबू हम तोरा लाज लगे छु कि न लगे छु हमरा लेखा तोरा बेटा हो गेलो आइ आ लाज न लगे छु ई तो अपना छोट भौजाई से लड़े जाय छै आइ न घर वाला जोरे बनी छौ न भौजाई जोरे बनी छौ आइ जो तू मोटरे रे भागे बस चल जय बस जय बस चल जो आइ दिन से न ये हमरा घरे जो ये बस जो अब लाज भेतू न लाज भेतौ तो आइ दिन के बाद हमरा घर के देहरी पर डेंग न धरिए चल बा जय बा, जो चलो गोरवा तोड़ दे जो नहीं बस जो कहीं के न साय जोरे बनी छु चल छोड़ दे जो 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 ना जाय जे लखमा वाला कहीं के अब फिर गाड़ दे छु फिर गाड़ दे कुकुर भी कहीं के गाड़ी दे दीदी हमारे मोटर मारते मारते तोरा हम लखमा मार दे तू भाग ले। जोरे कोरी आवा कहीं के अब हम तोरा घर में ना आबो कहीं तूक ना दारे जाबो आ देखी जो कोई को बहिन तोरा ऊपरी हो जा केकरा से तू राखी बनी अभी से लखमा वाला जाय जे हमरा जा मन होती ता चल जबी डूब ना जबी आ ओई कोरिया बा मर तू में को हम ना जाबी जाय जे जा मन होती ता हम चल जबी रात तू बोए के जूत में कर फूटा कहीं के माय हीरो तोरा बना ओ बाबू ननरे में सुख होला न सासुरे में यही सन जिंदगी से बने आते मोर जाती वही में ठीक है आगुए में पोखरी वही जाती यही में हम डूब जाबे हम ना होकने के कुआरे भइबो न करे, बचाबो वाला नहीं कोनो। मर जाओ कि न मरू? मरे से तो हमरा बड़ा डरो लगे छै। ससुरा जाओ से जाओ के ना मत छै, झगड़ा क के चल आई आ नैरो में भाई सब झगड़ा क लेल कि भौजाई कथी करू हो। कोनो छा हो हो कोनो छा हो, हम मरे जाय छी हो। दीदी कोनो नहीं गे छियाई में केना दुनी गज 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 करै छै, केना में हम मरू, सब मुंह कान में हमरा ढूक जतै बाबू के छिया। दीदिया केना में ढूक कथी करू आब? हमरा मरे के तो पड़तै, कैला कि हम ससुर में सबसे झगड़ा कर लेले छी आ नैरो में यहाँ से हम वहाँ जा सकै छी। कथी करबै आब? हमरा मरे के पड़तै बाबू। हमरा डर लगे। चप्पल ले जाओ ना, चप्पल छोड़ दै छी। ये बीए पास क के बकरी चरावता, ई गाना हमरे पर बनल है। ता सब देख सकै छी गाइस, हम बकरी चरावे जा रहल छियै। आब पढ़ लिख के कुछो न होतै, ऐसे हमर पढ़ाई लिखाई बंद आ बकरी चरना स्टार्ट। तो देख सकै छी गाइस, हम दुनू भाई बहिनी जा रहल छी बकरी चरावे। चल गे। चल शुरू कर दी बकरी। एनिया एनिया आनम या ये पुष्पांजलि ले तू बकरी चरो आ हम अबै छियै पोखरी पर से वीडियो बनेले, ठीक ना? कहूँ ना जिए बकरी के छोड़ के। ले तो जा रहल छौ वीडियो बनावे। ए हट हट हट। के कोनो लोको नहीं बचावे वाला, हमरा बड़ा डर लगे छै बाबू। ओ कोनो छा गे दीदी के दीदी के बहुत पानी हो you बाबू, ई पानी मार के हम डूब जाबे वने सारे के दीदी। तो हेलो गाइस, अहाँ सब देख सकै छी ई हमरा गांव के पोखरी। पोखरी कोनो कोन डूब रहल बुझाया। My छै my. पानी में छोड़ जाओ, हम मरे जाओ ना जाओ। पागल हो गए थे हैं? चल चल घरे। ना जाओ ना ना। तोरा कथी गेलो? तू तो मामा वहाँ गेल रहले गे। हम ना जाओ, जाओ पागल ना जाओ, हम ना जाओ इधर एने मरे जाएंगे। अच्छा। चलो ना, हम ना जाओ ओ भाई, हम ना मरे जाओ ना जाओ ना जाओ। मर गई तो हमारी सब केना ना ना जाओ, हम ना जाओ ना ना जाओ, हम ना जाओ तो तोनी सब तुम ना बाप जोरे रही हमरा जान में ना जाओ। मामा गेल रहले भाई के पोखरी में हम चल। हम ना जाओ बाप, हम ना जाए तो जाने दे। दीदी नाटक करबे हम सच्चो हम पकड़ के बुझ बुझावे लगबू फंस के। चल हम ना जाओ ना, हम ना जाओ जान हमरा बाबू। चल डूबे के मन हो ले डूब वहीं के डूब अरे डूब दे चल। और चोती पर से नाटक कैले छे चल। बाबू बाबू दीदी के दीदी बाली रे बेटा, हम चले जुड़े रुखन, हम न मरबे आबे, हम न मरबे के दीदी। कहै छी तोरा अथी पर से तो समझ में नहीं आबै छै। तू मर जेबी तऽ हम एनी दुनू भाई बहिनी केना रहबै ये? दीदी के बाबू हैं? बाबू पुष्पांजलि या पुष्पांजलि पुष्पांजलि एने आ जल्दी। देखे तऽ माय डूबी जाइत रहलो हो। बाबू के बउआ के चल घरे। चला घरे अब। चल वहीं से के डूबी जाइ छै तू माय, चल घरे। अरे बउआ रे, कोन मुँह से तोरा बाप तर जई? हम ओकरो से झगड़ा को लेले छी, कोती कोती जबे तो ए कुछो ना भेते, चल। तू कथी समझै छै? बाबू एके बारी ओहन आदमी है, ओहो बड़ा मायादारू है, समझलै? बाबू ओहन आदमी नहीं। चल, जते गलती सलती सब माफ कर दे तू। चल तू पहले वो घरे। बाबू हाँ। देखू तो माई के डूबे जाइत रहलो ह। हाँ, उठो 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 उठो। डूबे जाइत रहले या तोहनी सब झगड़ा लड़ाई करैत रहे छै घर में। ये तो मतारी है, बदमाशी कर न कर न कर। डूबे गेल रहलै। हां, एकर के चौ ना हमरो भीज गेली, ओकरो भीज गेली, पोखरी में से निकाल के ले ना ना कहता है, एकरे गलती ना है। आय चल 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 बाबू, चल। चल गे, चल पुष्पांजलि, बकरी ओनिए छोड़ देला है। हो रह गई अभी खाना के बाद। चल चल चल, आज इसे ना ना कहती गलती।